सरिया के कमा, सरिया को कमाई दे दै छियै। कमाई छी कि गाछ जड़ि से काटि दै छी? गाछ काट दै दियै, कटा जायब की करियो? अखन तक नहि लुरि भेलैया। नीक जकाँ कमा। भरि दिना कामे करबैत रहै छै हमरा सँ। काम नहि करबी तऽ पबै जे छी एते के जे खाइ छी से कतऽ से होतै? देखो तऽ 12 बजि गेलै। अबैत हेतै कहि के आयल छलियै। भूख लागल है अखनी तक तऽ हमरा की ने की भऽ गेल भूख के। तोरा चट चट भूखे लगै छौ। पेट में उखल बम करै छै हौ। मुर्गी भऽ गेला, जाले पाइ मुँह में धऽ दै छै आ कटै छै ताले गलि जाइ छै, तेनाही तू खाइ छी आ तुरंत लपता भऽ जाइ छौ। क्या मुर्गी मुर्गी करै छौ? कमो कमाइ तऽ छियै। भौजी के छौ मन बना के रखने, केनाहियो पीना टाइम से नहि मिलै छै। वास्तविक में एते बेर भऽ गेलै अखनी तक की करै छै अंथा बुझाइया हमरो। अपना केहन भूख लगलै तऽ बाप रे मेरे करै छै। भूख के टाइम भऽ गेलै आब, तखन से तू बिन टाइम के भूख भूख करै छली, लेकिन आब तऽ टाइम भेलै। अपना मुड़ी पर कोदार पड़े ना तब भारी बुझाए। अबै छै कि की करै छै? हमरो मन ये कोदार तोदार छोड़ि के आब चलि जाओ। आ कतौ नहि देखै छियौ। अलिया खा लिअ। अहाँ तखन से कथी करै छलियै गाम पर से कहू? कथी करै छलियै? खाना बनबै छलियै। कथी करबै? पानिओ हरा देलकै। नहि हेरेलै, बंद है बोतल। खाने बनै छलै गाय 3 घंटा से। तऽ कथी करियै? 12 बजि गेलै देखो तऽ। ओनाहिते यहाँ सबके 18 बजि जाइ। हँ ये अहाँ भरि दिन घर में बैठल हेबै तऽ कथी करू? नहीं नहीं, अहीं के पूछै छी, मान लिअ जखन हम भिनसरे निकललियै काम करऽ लए, चाइयो नहि पिलियै यै, तऽ भिनसर से इएह बनै छलैया। देखै छियै ने घर में एकोटा जलावन नहि यऽ। आँय, आ चूल्ही पर धूक धुका कऽ हमरा खाना बनबऽ पड़े, तऽ हमरा कहाँ से जल्दी ओते 4 बजे भोरे अहाँके खाना बना कऽ दे दी? तारो तऽ सीमर वाला जरना फाड़ने रही से सठि गेलौ। सठि नहि गेलै, रखले छियै अथी बक्सा में बंद कऽ कऽ। चले के चले बुझाबैत रहै। नहि रखते के एकै गो सिल्ला छलै तऽ चलते एक 6 महीना चलते। कनी आराम आराम से जलेतै से नहि तऽ अपने बना लै छी, आराम आराम से जलेबै तऽ खाब तऽ खाउ, नहि तऽ हम जाइ छी। अते माथा नहि चाटू अहाँ दुनू भाई मिल के हमरा। नहीं नहीं छलियै गए एते खान से इएह भनसे करैत तऽ कथी करैत रहबै? आँय, और कोनो के अथी भनसा के लिए कि इएह पका के लिए? इहे पका के रोटी सब्जी के लिए गेलै खेत में काज करे तऽ बना के लेलियन। एकोटा जलावन नहीं है, सब सधि गेल। ए रुको, ये हम तोरा कहै छियौ ई बड़ भाव खाइ छौ। हमरा बियाह कऽ दऽ, सबसे पहिले घर में कम से कम खाना तऽ मिलतै जल्दी जल्दी। ई बड़ केहन बात करै छै? हम भाव खाइ छियै? आँय, देखै छियै बियाह करला कते अवताली आ कऽ दियौ। तऽ छोड़ा के गप सब सुनै छियै? एरो बियाह अहिना होइ छै? तऽ केना होइ छै? कमाइ छै ने खटाइ छै, बियाह करथिन। नहि करबै तऽ ये मेहनत लिए तऽ नहि घर यऽ ने कुछो। चूल्हा पर हमरा खाना बनबऽ पड़ैया, हाथ गोर झरकि जाइया, धुआं से आँखि फुटि जाइया। आ दै छी चूल्हा पर खाना बनबऽ के तऽ आयत ना, जब घरवाली जायत बियाह कऽ के तऽ कहबै हुनका चूल्हा पर खाना बनबै लए, देखै छी केना रहि जाइया। करतै नहि तऽ? हाँ, कऽ लेत कि बड़का कऽ लेत तऽ कोना दियौ? कऽ दियौ एकरा बियाह खोजि कऽ कऽ दियौ। तोरा केना बुझाइ छौ जे कतौ छै लटकल उठा के जेबी में धऽ ली? बियाह में किछु पूंजी लगै छै, खर्च लगै छै, अहिना बियाह नहि होइ छै। छोड़ू ई पागल बना। खाना खायब तऽ खाउ, हम घर जाइ छी। आ हमरा गैस आइ छोड़ा के आनि देबै। पूंजी लगै तऽ मनैते रहू। गैस के नाम लेलकै तऽ चट दऽ बियाह के नाम लै छी। एतेक दिन से जरना पर धुकम धुक हमर घरवाली करतै आ केलकै। आइ जे गैस के बात केलियै तऽ तू कहै छी बियाह कऽ कऽ हमरा बोलू किया नहि आनि दैया? गैस लेबा? हमरा ला गैस लिअ पड़तौ। ला दियौ 10 गो। हाँ 2 गो। एतेक दिन से एकोटा नहि, आइ 2टा गैस होतै। हाँ 2 गो लिअ पड़तौ। चलू खाना खाउ, हम जाइ छी, जल्दी खाउ अहाँ सब। अच्छा जाओ। खा के लेते अबै। जाओ, ई छोड़ा के हम बुझे रहे ले खोल खो बैठ। मुँह केना चमकाबे? बैठा बैठ के खो। हमरा कनी पहिले पानि पिया दे, बड़ मन प्यासल है। ए भूखले पेट में पानि पीबा, पहिले खा ले ले। नमस्कार दर्शक लोकनि, अहाँ सब तऽ बुझिते छियै कि हर घरमे खाना बनबऽके लेल गैस जर गैस कनेक्शन जरूरी यऽ अभी भी कतेक घर अइसन छै जाहिमे गैस कनेक्शन नहि मिललै हन तऽ जब सरकार सुविधा दऽ रहल छै तऽ अहाँ सब पीछा किआ छी सब आदमी एकजुट होकऽ गैस कनेक्शन छोड़ाबू आओर खाना बनबऽमे सुविधा रखू।